जेतै। हमर सएह कमबै छै, ओकर सएह गमबै छै। कहै छै कि हमरे टा, ओकरे टा सएह कमबै छै, हमरे सएह कमबै छै। कही तऽ बस ललिया लै छै। केना गेलियै छोटकी? कथी डाइन मोगनी भनर भनर करै छियै? कथी भनर भनर वएह तऽ करै पूछै छियै? छी। भनर भनर हम करै छियै? वएह पूछै छी, हमर घर कहै नहि छी घुमै बर्तन छी माजै लए, किया ने माजै छियै? ककरो हम नौकर छियै से हम बर्तन माजबै? दुआरा पर के जे धोनि धानि लऽ कऽ गाय लगेलियै से ओहिना छोड़ि देलियै लाइ धे लगनि। लाइटे लऽ कऽ राखि दियौ, छोड़ि दियौ ने, भनर लऽ जेतै, लए जाय दियौ। एना की अहाँ बड़की बाजि रहल ई छियै? जे सीट साट फीट खाट में 24 घंटा रहैया। कहै ई छी कनिया बर्तन धोइ दै लए तऽ बर्तन नहि धो दैया, कोनो चीजमे हाथ नहि बनबै अपना बटबैया। सुतल सुतल जे आँखि फुला लिए तऽ हम जरूर अहाँके कुछो कहै से। सुतल एने सुतल बात नहि, हमर सुनू तऽ। तबियत खराब आ छै। बड़की जे छै से कनि दूरे पर चलि जाइ छै, कनि कामे काज पर छै। अहाँ अङ्गनाके जे छै से काम सब कऽ लेबै तऽ कोन कथी? दुआर पर कोन काम छै? दुआर पर सब काम अहीं करि दै छियै, सुनियौ। बाबिये जी करि दै छै। हम खेत से एलियै तऽ देखलियनि ओहिना सानी लगल, ओहिना छोड़ि देलकै। ये अहाँ तऽ सोचैके चाही, अहाँ बड़की छियै, उ पहिले छल एलियै सब बात जे छै उ से समझ उ सुतल रहे, हमे गेलियै दुआर पर, भूलि गेलियै स्नान करे हमर लागी। डालियै नाटक केना करै छै? साउस के आगूमे एकदम से नीक बनै लए मोन चाहै देखै छै। छै आवाजो केना एना सुतल सुनू रहे। तऽ माय कहै छी, ई जे पतीलाके बात करै छै, पतीलाके छोड़ि दियौ। ई आब कते लव नकार छै? अखनिये लव छै? ई एक साल पहिले पुराना भए गेलै। सुनियौ, ओ अखन जे छै से ओते दूरा दरवाजा पर कहियो कऽ हम कहै छियै नहि जाइ लए, तैयो चलि जाइ छै। सब कहैत रहै छै कि जाइए ललमुनिया। हँ तऽ कथी दुआरा भेलै? छोटकी पुतोहके देखै छी दूरा पर आ एनाही लोल बैने चलि जाइ छै, ने मुँह झाँपै छै ने कुछो झाँपैत रहै दुआरा छै। कोन पर चीज मुँह हमरा नहि झाँपै? मतलब छै। एना दुआरा करना पर ने जाय की कि करबै? नहि जाय, लेकिन ई एक घरमे काम किया नहि करै छै काम? घरमे जब तोरा सबके खाना खाइ छियै, भरि दिन बैठल चिरौरी करैत रहै छै, तऽ एक काम कर। आब जे छै से धानके महीना एलै, एखन सब जे छै सबके जे छै से लोक एगो खोजै छै आदमी, तऽ दुनू मौगी चल आ हमरा साथे धान काटै लए। हम नहि जर हमर बस घरके के बात लगेबै। नहि है। हम जेबै नहि धान जायब धान काटै लए। ओना काटै। ओ धाने ने काटै लए जायत। हम धान घरोमे करब आ बाहरोमे करब तऽ बथानियो पर करब। हमर बेचैके भोचियाके मशीन बेटी छै। सब तऽ भरि थारी खैबही आ दुनू भरि दिना जे छै बैठल बैठल फुराइत रहै छै, हम मोबाइल पर भरि लागल छै, थारी झगड़ा करैत रहै। हमरा नहि एना पूरा सुनू हमरा तऽ नहि जब धान तान काटै। जब अहाँ बस छोटकीके साइड लै छियै ने आ हमरा सोचै केकरो छी साइड लै छियौ? दुनूके कहै छौ जे सवेरे उठ, खाना पीना बना कऽ खा कऽ दुनू चल। जे हम जनके जे छै से आइ हेतनी हेतनी गो जे छै से की करै छै, बोझा बान्हि दै छै हँ। आ उठै छै चारि चारि एना आदमी सब सुनू ने। तहन उठा कऽ लऽ जाइ अहाँ। छै। तऽ बचतै? आ बाबूजी दुनू मिल कऽ भोरे से जाके गिराबू गो खेतमे धान काटि कऽ, ठीक तू छै? उगि देबही। आ हम आबि कऽ उगि देब, छोपि देब, सब कुछ करि देब। पहिले छोटकी के पूछू ने की करत। हमे नहि जब धान काटै लए, हमर घरो वाला कमा के देत, हमहूँ काम करब। गोतनी हमर रहै छै। कहै छै हाथ में ठेला पैर में ठेला तने खेमे भात वाला भरि भरि थारी जे भात। हमर घर वाला एक बोरा चाउर गिरा तऽ ओहिमे कते दिन हम खा नहि लेब। ये मौगी के कथी के जे बाप तर गिरा तो घर एना वाला सुनू गिरा दै हम छै। कहै छी तब की? जब ई एना करैया, ठीक यऽ, तऽ हमहूँ ओहिना करब एकरे जकाँ आ नहि बनत तऽ हम अलग भए जायब। हौ दैबा, हौ अलग भए दैबा। जा, हमहूँ हमहूँ अलग आब भए केना जेबै। घर चलतै? हमरा फरक नहि पड़ै छै। हगे, कथी एक बोरा भऽ गेलौ चाउर हना? खिए गिरेबा शान से खेबै। तऽ केकरा पर खेबी? छौड़ा के तऽ हम जे छै से हलुआ टाइट कऽ देबै, टटीबा जे छै पैसा तोरा हाथ जा ने कहू ने। आँय? दुनू लए लेबै। एक ठिंगवा देखा दे, ठिंगवा। बाप के कहिया भीख मंगा के कहिया ने। हमर बाप कथी भीख मंगवा रहा? ओहि हँ, कहिया पतझड़वा के जे छै लऽ कऽ दऽ अहाँ जेतै। जे कहै छियै कि से छौड़ाके हलवा ढीला कऽ देबै तऽ छौड़ाके बियाह नहि करतियै, कुमारे राखती अहीँके सब दिन। मौगी ठोरपट्टी ठोर के लबर लबर करैत रहै छै। हमे आइ आबै छै बुढ़वा मुनसा तऽ ओकरा हम जे छै से आइ 13 हमे रुपैआ करै नहि छियै, बुझलियै? आ, एना सुनू, एना सुनू, की चाहै छियै घरमे? हम कुछ ई हम उपवास कुछ की नहि चाहै बतबै छियै। हम छियै? केकरो हम केकरो नौकर एते नहि दिन से छियै। हम एहि घरमे नहि रहियै, हम नहि करै रहियै, हम कहाँ बुढ़िया से दूध करै हम रहियै? केकरो नौकर नहि छियै। आइ माय, एते दिन से हम जे करै रहियै तऽ कोइ शिकायत नहि करै रहै आ आइ केना शिकायत आबै? बुढ़िया के 2 दिन एला नहि भेलै आ तब एते जे छै से बुढ़िया हुकुम चलबऽ लगलै। बुढ़िया के अहाँ आ पीठ एते पोछि दिन के से ई राखै छै रहियै। पीठ पोछि कऽ नहि राखै रहियै, तूहे जानै छी। मैं इएह सिखा कऽ भेजलको ने? हमरा माय नहि जखनी सिखा के बियाहे में कोहबरे में टुबुर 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 बोले, हम बुझिए बुढ़वा के जे छै से आँखि में कथी रहै, आलू के फाँक रहै आँखि रहै कि कथी रहै से नहि जाय, भरि थारी खा लेलकै मनसा आ देखलकै नहि हन गलबजोनी के। एना सुनू ने, एते टाका कतऽसँ आबै छै जे एकरा लिपस्टिक आ मेकअप तेकअप लाबि कऽ दै छियै जे 24 घंटा एना एना लागैत लगबैत रहैया? अहाँके बड़की पुतोह एहि कारण मीठ यऽ किए किए कि बड़की पुतोह अहाँके जवाब नहि दैया ने, हम जवाब के जवाब दए दै छी, तें अहाँके ई छोटकी बात पुतोह तऽ जे ठीक छै से यऽ, बड़की कनिया पुतोह हमरो मीठ जे छै से ओते गौर नहि करै जवाब छै के जवाब लेकिन नहि, तू बिहार सवाल के मे जवाब के- दही। बिहार में तऽ देखलियो रहा जे एगो जे छै से 5 रुपया वाला सिंदूर आ एगो पत्ता टिकली आ एगो जे छै से पेठिया पर के पाउडर। कथी आब पेठिया पर? कतऽ से साज बाज आबै छै? कथी पेठिया पर पाउडर आ सिंदूर? दूर करै छै। लाज नहि या भरि हे ओने खेत में धान जरै छै, ओकर कोनो मानि ककरा नहि। लाज हेतै? अहाँके बुढ़िया के। से किया लाज हेतै? तोरा कहै छी जे खेत में धान झड़ै छै, बहू की कहि रहल छौ तोहर? बहू की कहै छै? आँय, जे हमरा एक बोरा जे छै से चाउर गिरा देतै आ हम जे छै से आरामसँ खेबै, हमरा नहि खेती बाड़ी सब बज्जर खसे, हमरा नहि कोनो अरे ओ मतलब। गप कह तऽ भरि दिन एकरे से लागल रहै छै सबटा कि कोनो नीक काम करै छै। कथी लागल छै रे? भरि दिना इंग्लिश मे रहै छौ, भौजाइ जे छै से एतो काम करै छौ, हमरा हाथो बटबै करै छै, दूरा दरवाजा करै छै। अखन लोक नहि, हम खेती- काजे नहि करै छी। अगहन महीना मे काज कुछो नहि करै छी। लोक एगो आदमी के खोजै छै। अखन जे छै से देखी तऽ सबटा धान गिर गेलै हन आ सबटा नहि काटल जेतै तऽ सबटा खेती मे अपने लबर लबर करैत रहै छै, कहलहुँ हमरो बोलत। की बड़की पुतोह अहाँके मीठ यऽ ने, बड़की पुतोह जवाब में जवाब सुनी, नहि मिलबै सुनी पहिले बहू। ताहि लए कऽ मीठ यऽ। छोटकी ए, पुतोह सुनू तऽ तें ने तऽ। दैये। लेकिन एकरा ओहो कथी करै मन छै, बढ़ा ओहो कऽ करै रखने छै। छियै? हैं? कथी मन बढ़ा कऽ रखने छियै? मोन कतऽ बढ़ेने छै? खबरदार। एको चीज में हाथ नहि बटबै, नहि खाय में बटबै, अगर नहि तू बात मानबही, कुछ बहू के करै। नहीं समझेबही जे नहि जेतो खेती में, नहि खेत में नहि जेतो तऽ घर के अपन भानस भाषा करतै, हम दुनू हमे सास ककरो पुतोह चलि नौकर जेबौ। नहि छियै। एना सुनू माय, अगर ई नहि करत तऽ हमहूँ नहि करब। फैसला करू, बाप रे हमरा बाप। भिन्न करि दियौ, हम अलग रहबै, छोड़ि दियौ हमरा इग्नोर करू। हमहूँ अलग रहबै। सुनी, जब अलगे रहतै सब कहलकै कादी की टेंशन छै तऽ? तऽ बज्जर खसे जब अलगे रहबी तऽ कथी लऽ कहबी? घंटा लऽ कऽ कथी लऽ कऽ देबो? नहि एको चूरू हम नहि देबो, नहि एक ठोप एक अथी दाना नहि देबो तोरा अहाँ सबके। एको तऽ ठोप नहि ककरो देबै नहि देबही ने? ने, हमरे तऽ थोड़े छै। अहाँ नहि एको देबही। ठोप नहि देबै तऽ अहाँके दाना लए हम नहि मरै छी। सुनी। कमेबै आ खैबै। कथी पलंडा कमाइ छी, कथी कमाइ ठीके छी तऽ कहै रे छै, छोरा? फोन आँय? खराब कर। इएह जे छै से खान जे छै से एक पलंडा कमाइ छै, बिन कमाइ आइ देहारी तू एक दिना जाइ छी ओहि अथी मिस्त्री के साथे ले ईटा जोड़ैयामे तऽ एक दिना काम करै छी तऽ 4 दिना बंद रहै छै। एगो बात मैं कहैत है, ओहि से पेट जरै हम छै। महीना में 2000 किया नहि कमबै छै? एकरा जे उलाना दैत रहै छै, कतऽ से टिकली सुनर लाबै छै, तऽ मतलब ई गलत काम करै छै। अच्छा हैं? बौआ, तब ओकरा बहू कुछो नहि कहै छी, बात क्या बोलबा? बहू के तऽ बड़ सपोर्टर लै छी ने। सपोर्ट तऽ वाला ठीक काम छै, तोरा जखन करै छी भीन ने। भीन कहै छी आ भीन कऽ देबो तब देखिए कै सेर के घानी लगै छै। भीन तब का पता चलतै। दुनिया में सब भीन होइ छै कि बुझले आइए बुझले छै। हमे तऽ न जानो हम जमान जवार छियै तऽ की कहै छै से हमर सएह लाबि कऽ दै छै तऽ हम टिकली सिनुर करै छियै। अहाँ जे मेकअप पोति कऽ छमछिकनी जकाँ घूमल फिरै छियै से कोन चीज छियै? गे जनमल बा डाही, आइ हमर तऽ राजपाट सब चीज छै, हम जते हाकिम है सब चीज करै छी। हमरा हमरा उड़ारि के लाबै गोदी छै। तोरा हमरा पास ठीक छै, जब एते लबर लबर बहू करै छौ तऽ हम किछु नहि, सिर्फ चूल्ही लऽ कऽ जो अपन बहू लऽ लऽ कऽ अपन भीड़ कर कऽ जाइ छी, हम सब धान आर हँ तऽ लुटाइए कहलहुँ देबै। ने, कहलहुँ कि जते अहाँ बाप रे अहाँ जे छै ने बाप, अहाँके घर ससुर अहाँ हमर ससुर अहाँके बियाह करके लाबलक रहे, कही हमरा बोलै छै, अहाँके बेटा ओहि समय जे हमर बेटा मार खान अहाँ का उड़ारि ए कऽ ठीक हमरा है, कहै लाबलक छी, तोहूँ बोलै छी, ओहो बोलै छै, हम की करबो? तू बोलै छी? हैं? तू नहि बोलै तू छी? बोलबा रहल छी। हम बोलबाबै छियै? हम कथी तोरा जे छै मौके हवा लागि गेलौ हन? हवा की लै छै? हवा मुर्गी हवा लागै कथी छै? जे छै से साउस जे छै से इएह सब पढ़ा कऽ सिखा कऽ भेजल हन। देखी दू, देखी दू बार तीन नहि करियै। ओ आगाँ ढेरी के बात कहि दै छै, तू आगाँ कुछो नहि कहै छी। हैं? ऊ कुछो नहि कहै छै, जे कहै छै तोरा केना नहि कहै जे छै? जे गाय दूध दै छै ओकरा लथाइरो चिकन हँ, मुर्गी मतलब- चरली करै छै तऽ मतलब ई नहि, ई नहि करै छै। कथी करै छै रे? माय रे, दुआरि पर गोबर तोबर ओहिना पड़ल छै, कहू उठेतै छोटकी। बज्जर खसे आब ककरो ककरो नौकर नहि छियै से। खाते तऽ आब जाइ छै सब कहै लए भनसा के नहि हेतै तऽ भैंसी गाय के सबके बेच देतै, बाल्टी उल्टी जे बट्टा बट्टा दूध हँ पियै तऽ छै। बेच दे ने। फ्री में नहि दै छियै, पियरी टका लै छियै। और टका आसान टका के हेतै। टका बाप लऽ कऽ दै छै। नौकर नियन खटै छियै तब बाप रे, खाइ लै घरमे- छियै। जानवर एना सुनू वाला। तऽ ई की चलैत रहतै? अहाँ घर के मालिक छियै कि ई दुनू टा मालिक छै? वएह छियै दुनू। वएह दुनू सब मालिक डर छियै ने तऽ जे नहि, करतै अहाँ- जल्दी देखी सुनी, करू। अहाँ हमे बनि सुनी, जाउ। हमे दुनू प्राणी खराब छियै तऽ हमरा साइड कए हँ। जाउ। अल्लाह, सब हमहूँ कतऽ खराब भागि? छी। कतऽ भाग? चुपचाप ले बहू के ससुरारि कतऽ चलि। ससुरारि कतऽ चलि जेबै? नहि ससुरारि छाती जेबै। पर यार छिपाती तोड़ि के रहब। हैं? बढ़िया से रह कहीं बहू के समझ ले तखन ठीक बोल रहल छौ, सही बोल रहल छौ। छाती के बात ससुरारि किया जेबै? कबड्डी खेलऽ लगबै। औकात पैदा करलक आइ केना मुँहे मुँहे बजै छियै? पैदा हमरे टा करलकै ये? हमरे टा करलकै ये। पैदा हमरे टा जनमलियै ये? तऽ केना बजै छियै मायके? हैं? बहू के आँचरा के हवा लागि गेलै नहि छोरा के। बहू कचरा के सब कर कपार पर चढ़ै नहि बड़का अहाँके। बेटा रहै छै, बड़का बेटा देखलियै ने? जाउ तऽ घर जाउ तऽ। बड़का बेटा तऽ बहू के मारै छै रोज। अखनी हमर अहाँ बहू नहि सेवा बजै करै छै। छियै, अहाँके बहू बजैया। जाउ ने नहि, घर जाउ ने। अहाँ तऽ की परवी करेली? अहाँ बोलै छै पैरवी नहि, हमर अहाँ बच्चा ऊपर हमरा करू से मुँह नहि चुपचाप। आबै छै अहाँ बुढ़वा करू मौसा ने। तकर रबर बाद मुँह बंद करै छियै। कतेक पोता जकाँ भाय भाय करै छै, हम माय के नहि करबै। मौगी सब फुसराहट करैत रहैए। केना घर चलतै हमर से नहि जान। हम दुनिया के दूसै छलहुँ आ से केहन रक्षा दीदी हमर पुतोह से आबि गेलै। जा जा, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। टटीबा आब अयली तू? होइ, चटी बा कहै छै, कहै छौ, सड़क पर सबटा मौगी जे छौ से फुसराहट करै जाइ छौ। हे, घरमे तऽ हरदम देखै छियै क्या क्या क्या। हँ, घरमे क्या क्या होइ छै? अहाँ पी कऽ लुढ़कल घुरू, बुझलियै? चलते होइ छै रे मर्दा बाप, बुझली? हम की करै छियौ गे? देखलियै ने, जोहन जे छै भरदुलही के उठा के लोलही चीर में सुनू चूर ने। डालै छै, कहै छै हम एकटा काम करबै बड़की। एकटा नहि, बोतल हे सुन, एकटा बोतल पुतहु कहै छौ खोजने कि है। जे हम पीबै छी 5 बीघा खेतीमे जे 10 कट्ठा हम पुतहु कहबो तऽ एकर हाथ टूटि जेतौ, हरगुड्डी टूटि जेतौ। हँ, बुझलियै कि नहि? हर गुड्डी टूट जाइ छै। केकरो हमरा खेतमे लागैया पड़ै है ना, सुनू माय, हमरा लागैया जे छोटकी के देखै लए गेल ने वएह पिए के पसंद करल दारू के पसंद करल ई की कहै छै? बुझलियै ई देवर जी के जे शादी करलियै ई जे तऽ लो एकर लो लो बाप लो जे लो छै। अरे किछो के लिए अपन करम करै छियै ने, हम अपन खेती करै छियै ने, पथारी करै छियै ने, खेतिए मे रहबै। तोहर सएह जते कमाइ छै अहाँके से बेसी बाप दू गुना जे छै कमाइ ने, छी। बाप के नाम तऽ लती फती हाँ। आ तकर बेटा जे छै कदीमा, तऽ कदीमा नहि तऽ ओंगरा के जे छै से लऽ एलियै लदीमा के। अरे भाई तऽ तू ही छै मैया, तऽ हमरा कह ने की करबही इधर? की करबै की करै छी? कहै छी हाँ। भैंसी छै गाय छै ओकरा बेच दियौ आब। अच्छा। जतनी मे दै हमरा बज्जर खसे हमरा बुते नहि सकम नहि पार तऽ लगत। तू- ओहिके बाद जते खेत छै सब बटाइ लगा दियौ, अब हमरा बुते नहि होय वाला छै। अच्छा, किएकि दू हम अढ़ाई कुछो सौ नहि करब, हम घरमे कुछो नहि दू- करब। के जे छै से जब ऊ भीन हाँ। रहतै तऽ एकरो अपन चुल्ही लऽ हमरो कऽ अपना भिन लेबै। कर दियौ, हमहूँ अलगे नहि मरब। खटै के तऽ छै। हम तऽ बिना दूध बिने नहि रहबो, आधा लीटर तऽ हम बजर दूध पीबे खस करबो। कतऽसँ हाँ दूध तोरा एगो गैस हम रखबे करबो। तऽ के पोसतौ? रखबै के तऽ पानि अपना देबै? खुद करत। करही गो जो। हम तऽ नहि हाँ, तऽ से करब, तऽ नहि जे गाय हेतौ माल से के हेतौ। कुछो नहि तऽ करब। करही गो। लेकिन हमरा- किया भीन किया करबी हमरा से कह। से पूछी पूछी ओहि ओहि मौगियाके बुझी बहू के पाल जे बहू के जे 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 पढ़बै छौ बहू से पढ़ै छौ, जे साउस कहै छौ से करै छै। हमर बात एतेक नहि करै छै मौगी, एकदम करेजा टानि कऽ हमरा से एकदम अथी करै छै, लगै छै कंठ हमर तोड़ि देतै। अरे भाई दोसर के शौक होइत रहे ए जे बाबूजी। हमरा घर में एहन पुतोह, एहन दूगो पुतोह, एहन हमर घर वाली, एहन दूगो फलाना। पुतोह एहन नहि जोड़ू, हाँ। एकटा के जोड़ू, ओकरा अलग करू, हमहूँ अलग हेबै बस। एगो के बुझलियै? झंडा लहरा दिया दोसर के नाम नहि लेते कियो। तऽ जाउ ने पूछियो घर में होइ छै की? पूछियो ने छोड़ा के पूछियो। अरे चला है कतऽ गेली रे? हाँ की कहै छै? हमरा तऽ- हाँ बोल। अरे मगिया तोरा लाज नहि होइ छौ? तोरा संगी साथी नहि छौ? तू जे मोगिया कहै छौ 5 बीघा उपजाबै छै साथमे तोरा साथ दै छियै हम कि नहि दै छियै? अपन हँ या नहि अरे जाब। तू साथ दै छै। सुनो। कलंक केहन घर में लागल छौ से कह ने। कोन कलंक लागल जे छै? एहि घर में हरदम क्या क्या होइत रहै छौ, ओ लड़ाइ करै छौ, ई के लड़ाइ करै छौ, ओ लड़ाइ करै छौ। सुन, कोइ लड़ाइ नहि करै छै, ओहिसँ कहैके मतलब छै जे हमे निकम्मा छियै। हाँ। आ जबकि तू 5 बीघा उपजाबै छौ, तोरा हम साथ दै छियै ने? हाँ सही बात छै। ओना तऽ नहि छियै अक्सर, तू अक्सर अकेला कुछो नहि करै छौ। हाँ ठीके बात छै। दूगो गाय छै, दूगो भैंस छै, हर चीज छै। भैया बाहरमे कमबै छै, हमहूँ ओतऽ कामे ने कए रहल छियै। ई जे हम छोड़ि कऽ बाहर जेबै तऽ हम नहि कमेबै? सुनि ले। ए, केहन नहि एहिठिना काम हेलो, करै छै? अहाँके ई मौगिया भरि दिना से तऽ सुना बहू दै छै ओकरा चूल्ही तऽ नहि ओकरा करै छै ने। नून में तेल में मिला कऽ बढ़िया तऽ अहाँ पहिर लै सुन छियै। हे सुनी, हमरा मुँह इएह कहै छी। बाप बेटा मौगी एके रंग ट्रेन छै। करके लाबि देलियै। ई पहिले कह। बोले वाला नहि छौ। आइ हमर बड़का बेटा नहि छै ए जे बा ई बड़का मौगी केतनो पढ़बै तर्जू छै पर राखै छै तोरा तर्जू अच्छा। पर। केतनो मौगी अच्छा। पढ़बै छै तऽ ई नहि पढ़ै छै, लेकिन नहि। तोरा जखनी जे नहि कहै छौ पढ़ै छै तखनी ने। तुरन्ते सुनि लै छै। सुनी ने, कहलको की बाप रे छटकी के बाप। छटकी है कते प्रिया खटबो कोनो नाटक तुही कर ने तऽ दुनू टा सोचि विचारि कऽ नाटक करै छौ बड़की तऽ कम कथी बुझै खुसुर छै। खुसुर करै छियै? अरे, फुसराहट की करै छी? मर्द छियै की तऽ बुझै सीना छी? ठोकि कऽ बात मौगा कर। सुन हमे हमे एगो एगो नहि, हम अहाँके कहै छी हमर बेटा ई कते जोरसँ बजै छै, चुप नहि चुप नहि। कहलियै कि छोटका जे कहि रहल छै जे दुनू दियादनी बड़की कहानी विचारि कऽ अपन कि जे ई नाटक कर जे अपन गुंजा खटैत रहतै हम नहि। हमको जे पुछि हँ, इएह सही बात छै। बात इएह छी, अहाँ जे कहै छियै ने अगर ई छोटका बात सही छोटका हेतै तऽ बेटा नहि भाइ कमबै डाही छै। के ओकरा हम जे छै से अहाँ कहै छियै ने छोटका बेटा नहि कमबै छै, हमरा भिन कर दिअ। अहाँके कमबै गरम केना मरचाइ छै? कथी लए लागैए? घर पर काम नहि करै कमबै छै छियै। तऽ नहि कमबै छै, कमबै। भीखे मांगि के खेबै। कथी भेलै? की अहाँ कोन पहिले ओना किरदानी? खुसुर खुसुर कर लेलियै तब हमरा पूछै लेलियै। यहाँ- कथी कथी पूछै लेलियै? सबके सामने मे कहै छौ। हम कहू सबके ई कोन सामने। किरदानी? कोन किरदानी? हम की हम तऽ करलियै? उम्मीद केकरो नहि घर में मुँह मारलियै? आ या ये केहन अहाँ भऽ गेलहुँ ये? हम केहन हेबै? हम तऽ सोचलहुँ नहि रहियै जे अच्छा अहाँ माय एहन एते हेबै। बात भेलै तऽ पहिने अहाँ कथी लए अहाँके की छोटकी भए गेलै? छोटकी आ दुनू कहानी विचारलियै हन जे बस एहन के नाटक करबू जे अखन धान कटनी के समय एलै हन आ दुनू दियादनी घरमे रहब, बुढ़िया बुढ़िया अपना खटो आ चाहे जन गै लग गै गे हम दछिया। माय ये, हम ओकरा सब विचारलियै, ओकरा सब हम बातो न करलियै हे हरनी से। ई बतू तऽ अगर ई बात सच छै ने माय, तऽ हम कहै छियै घरमे फसरी लटका कऽ मरि जाब आ एकरे लए कऽ आब रहब गे? संताप से आब बुझलियै? किया भऽ रहल छै? नहि कहै छै चक्कर मे चरनी रौद मे खा अरे छोड़ कर। हे तू तीनू चुप रह। सुन, बोलो। तू 6 महीना के लेलियै, हाँ हमरा से खर्चा ले ले। हाँ। तोरा डेरा डंडा खर्चा सेहो लगतौ, सेहो हमरा पैसा किछु नहि दे। कतऽ ठीक छै जेतै बाबूजी? आ हम 3 बीघा लगा दै छियौ, बुझली बटाय? हाँ। 2 बीघा हम करबो, हम मर्द एहन छी, 2 बीघा हम सम्हारि लेबै। 3 ठीक बीघा छै? लगा के देबो। ए, तऽ तू नहि रहबही तऽ केना हेतै? 5-5 बीघा के खेती एक कथी आदमी बीघा उतारि ले। बीघा? एको कट्ठा नहि हाँ? रे मर्द रे। हाँ। की बात टटी बा, एको कट्ठा नहि करल जेतै तऽ सब तू बटाइ। करबही? हम नहि करै, बजर आगा लागत वएह बजर खसा दे। एना पहिले माय एक कट्ठा अरे नहि। ओकरे से गप करो ई मुखिया फैसला छी, की करू करै पहिले छै से देखी। आ ई जे कहैया ई ई व्यंग मुँह वाली जे दुनू टा अहीं तऽ विचारलियै व्यंग मुँह वाली। कौशिया लगा कऽ क्रिया खाइ लए, हमरो से मर जाए हम नहि बेचारी ओकरा से गप्पो नहि करबै बुझलियै बहू के बात सुनी लगै छै से की सुनी कहि रहल बता छौ, ठीक आ तऽ हम बहुत पाठ नहि लै छी ककरो पाठ ठीक नहि छै तऽ अखनी हमरा बारे मे किया कहलियै दुनू टा विचार लकैया धागा कहीं मुँह ई बंद तिल करै बेखनी एकरा से हम की हमे विचारलियै तिल बिखनी नहि छियै से बेटा मरि जात ने तऽ पुतोह के लऽ कऽ एना एना करैत ई भोइडा ई रानी के बखौकी के पूछू ने तोरा के पैसा नहि हे, गाय नहि सुन घर गाय घर नहि तऽ की करबै है घर के इज्जत बुझती ई घर मे आगि किया लगेलकै घर मे आगि किया लगेलकै चलि जाउ ओतऽ जे छै से नहि हेतै तऽ ओ नहि छै लोचना ओकरा जाकऽ जे छै से कहियौ गऽ जे बौआ रे खेत भरना लेबही या कि बटाइ लेबही उएह जे छै से आ दलाल सबके जे देखबै जे गाय भैंसी आरके टोटलके बेच दै छै जाउ तऽ पहिले अहाँ कहैके अरे छै तऽ एते मे हमरा एते पार हम नहि रह- दू बीघा तऽ भरना लगेबे करबो हम 2 बीघा नहि हाँ। भरना रे मोरी मचरा ओहि आदमीके हमरा लग भेज तू नहि भरना लगैहे हम भरना लगेबै कि बटाइ लगेबै सबटा।